अरे बाँस फाड़ि फाड़ि कऽ बनाबै छी झाझरी बनेबै मरैया। अरे बाँस फाड़ि फाड़ि कऽ बनाबै छी झाझरी बनेबै मरैया, हो बनेबै मरैया। मरैया में बनतै बाबू हो सझिया के गरैया, मरैया में बनतै ए, गरैया बाबू न रे, मुमरा सझिया बनैया, के मुमरा। गरैया। बाबू। हाँ बउआ। ई झजरी तऽ फाड़ि देलियै। हाँ। बुझला? अब तू जाना खाना खेने आबा ना, तू जाना जाना। नहीं रे बउआ, हम कखनो खाए लाब, तू एक भिनसर से भुखले छा, जो तू ही खाया गन जो। अरे हमरा ला छोड़ा, तू बूढ़ पुरान छा, तू जा खा गन, हम खेबे करबै आगे बउआ पाछे। रे, अखन भूख नहीं लागल, जो तू ही खा ले, हमरा ल ली है। एहे, तू जा, हम आबै छी पीठे पर आबै छी हम, एहिके छील के आबै छी हम। नहीं मानबी? नहीं, तू जा। ठीक, हम जाइ छी, अइया तू। हाँ हाँ, जा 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 जा। आ नीक ढंग से फाड़िहा बउआ। फाड़ि तऽ देने छी, आब एकरा हम छील छाल के आ बढ़िया से मुंह कान बना के बढ़िया आबै से छी। कानी बना लिह। हाँ। इहो के मुंह कान नीक रहतै तहन ने सुंदर लगतै घर में। हो, सबके बढ़िया से छील छाल दै छियै आ मुंह कान के चमका दै छियै। जनैते लोक के दाढ़ी नमहर नमहर भऽ जाइ है तऽ लोक अपन दाढ़ी कटा ले, दाढ़ी मोछ सब कटा लेलक, सेविंग बढ़िया से करबा लेलक, तकर बाद देखे में ओकर मुंह कान जे लागल, आहा बड़ सुंदर। तनाहिते एहि सबके होइ छै गन। इहो सबके जे मुंह कान बनि जाइ है आ घर में लगा दे तऽ बड़ सुंदर लागैत रहै, चमचम करैत रहै। सब्जी में तो देर है, भइए गेलै हे तक होइत रहतै अपन, ताबे हम खा लै छी। कोइ खाब या नहि खाओ, करब तऽ खायब नहि। सबके पेड़ा तक सबके ठिका लऽ कऽ रखने छियै कि खैती तबे खायब हम। खेलकै तैयो नहि, खेलकै तैयो, करै छी तऽ खायब अपन। खाइत रहतै अयतै तऽ आब हम अपन खा लै छी। घरके काम काज करते करते परेशान भऽ जाइ छी, तैयो केकरो आँखिमे पानि नहि रहै है। सबके मन कि घरमे बैठले रहे, खाइते रहै है। जे करे सेहा बुझै है। ओ केना गेलै? अब तऽ गर्मी मरि मरि के करै छी, धरै छी, तऽ हम खायब नहि तऽ के खेतै? ई देख देखा, किनको लाज लिहाज है एकरा? हैं, टांग पसारने, माथा उघारने, एकदम गबर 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 खा रहल हन। हैं, बाप रे बा, मर्द पुरुष खेलक नहीं आ पहले ही धकैच लेलक, धकैच लेलक पहले। ज्यादा बकर एकरे बकर- जूठा खाओ हम सब। ज्यादा बकर बकर बजत नहीं, आँखि तऽ लगा दे हमर खानाइ पिनाइ में जे देह हमर फक फक हम करि रहल बकर है। बकर बजै छी, हम बकर बकर, हैं? हम बकर बकर बजै, कुलक्षणी कही के दोसिया खानदान के दोसिया के चल आयल हमरा घर में, हैं? खाली हमर केनको खानाइ लाज पिनाइ में लिहाज नहि। आँखि लगबैत रहै है, तऽ जे हमर आँखि जेब लग- फक फक केनको करि लाज रहल लिहाज है। नहि। हरदम घर- झुरझुराइत रहै छी हम, हरदम झुरझुराइत रहै छी, खाली आँखि झुरझुराइत लगबैत रहै छी। रहै। हँ, मैं खा के तऽ सिलौट भऽ गेल हन आ कथी झुरझुरेबा? हैं, बाप रे बा, केहन कुलक्षणी हमरा बेटा कपार में बता गेल। करै छी तऽ खायब नहि। एकरा वजह से हम दूरा दरवाजा बैठला बंद कऽ दिलियन। गाँव के लोग कहै है कन कि केहन मनसुक्का के पुतहु है, हैं, माथा उघारने आ घर के बाहर बैठा रहे है। भर से गाँव में के लागत ससुर, के लागत भैंसुर, के किनको लाज लिहाज नहीं। हम हरदम गाँव घरे के में रहू। अपना घर में नहीं, हैं? अपना घर में नहीं लाज लिहाज रहे बिल्कुल ही। हरदम बाप रे कोहबरे में बाप। रहू हम। एते के बेटी पुतहु देखली मगर एकरा सन के नहीं, हैं? अरे अंगना अंगना घूम के देखियौ गन कि बेटी पुतहु केना रहै है गन। ज्यादा बोलस ने गला फाटि जेतै हिनकर। गला हमर फाटि जायत? हमर तऽ फाटले है गला, तऽ तोरा बजै छै, तोरा बजै छै, हैं? बाप रे बा, हमर बेटा बाहर प्रदेश में खरीद खरीद मरे है आ यहाँ पर टंगा बिदोरने है आ खाए है रानी रोकतान बन के। खैतै नहि तऽ कमाई तकरो सोहब केला हम खाना बनल जाके काटि के खा लेथिन। हम काट के खा लू? ना, केनो हम हम नहीं खेबै ई खाना, जूठा खाना केनो हम नहीं खा सकै छी। जाइ छी चौक पर लिट्टी समोसा खा ले, मगर एकरा हाथ के हम केनो नहीं खा। हँ तऽ जाउ ने, मुँह किया तकै छथिन? कुलक्षणी के हाथ के नहीं खाब हम, केनो हम नहीं खाब, खा तू ही। हरदम नजर लगबैत रहे हमर पिनाइ में बढ़िया कहे वाला हम बड़ फेकल छियै। जखनो देखू तखन बकर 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 करिते चलि अबैत रहै है, जखनो देखू तखनी। खाइलो अन्न नहि पचत दिया, खाइलो अन्न नहि। आर बरनी धऽ कऽ सबके सबके नौकरानी छी, खाली कऽ कऽ के दियौ खाइ ला आ हम नहि खाउ, पेट बान्हि के हम काम करू। सीताराम जय राम जय जय। कनिया खाइ छी, खाउ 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 खाउ, कोई बात नहीं, देर से खेबै हम। खाओ खाओ, आराम से खाओ। खाना बनल छै, जाके काटि लेथिन। हाँ हाँ, काटि लै छियै, काटि लै छियै। पानि लेबै? अलिया ने, अखन ते कल पर से आनलियै। पियू पियू। कुछ लेबै आउ? कहले कनि भात दऽ देथिन। अच्छा ठीक है ठीक है, दै छी दै छी। कतऽ रखलकै भात सब? एहिमे तरकारी है कहाँ? कनिया कहले कनिके कनिके कनिके। अलू न खाओ न खाओ। कनिके कनिके, भऽ गेलै भऽ गेलै भऽ गेलै भऽ गेलै भऽ गेलै भऽ गेलै। हम ऊपर एक रत्ती खाइ छी हम। आब दालि लऽ लेथिन। दालि? हाँ दालि। अच्छा दालिओ लऽ लै छी। करछुल कतऽ रखलियै कनिया? हाँ दालि में होतै। अच्छा अच्छा, देख लेलियै। आलू दालि कनि बेसी के देथिन। हाँ लिअ। कमजोर भऽ गेल छियै। एकदम सुरकि सकै छी, सुरकू बढ़िया से। हम कहलियनि हँ कि हाँ खाना निकालि लेथिन अपने से, हम खा रहल छियै। अच्छा कनिया, हम परसि लै छी, परसि लै छी। की करबै, दुख है हमरा लिखल तऽ के बाँटतै हमर दुख? आय जे भगवान हमरा एतेटा हाइट बना देलक तेँ ने नहि बियाह भेल, नहि तऽ हमरा से छोट भए कऽ बियाह भेल हमरा नहि होइते। आँय, नहि होइते। हमरो जे बियाह भेल रहिते तऽ हमरो बहु परसि के दैते खटसी। कतहु से अयतू तऽ कहिते मर्दाबा हैया एलियै कमा के दै छियै परसि के। लेकिन तेँ नहि है बहु, तेँ हम अपने से परसै छी। आ बहुके बिना हम बेलल्ला भेल रहै छी, बहु बिना। आ भावोमे जखन तखन लट्ठो भेल रहै छी भावो। और कुछ लेबै कनिया? नहीं नहीं। नहि लेबै तऽ कहू। नहीं, हम कमे खाइ छियै, हिनका तऽ पते छनि। बोरा है कन की बैसे वाला? बोरा कहाँ है कनिया? बैठथिन ने, एतऽ जगह खाली छै। अच्छा कोई बात नहीं। कुछ लेबै? आय नहीं। लू ना। नहीं। कनी सब्जी लिया, आलू लू, खाओ। नहीं। खाओ। नहीं नहीं नहीं। आहा, खाओ खाओ खाओ, कोई बात नहीं, खाओ। अरे की करबै, की करबै? अरे सीरियल नहि देखने छै कनिया? रंग बिरंग के सीरियल चललै हन, हम्म? ओहिमे देखल करू, सीखियौ, ओहिसे सीखल करियौ केना के रहै है नहि रहै है कन। अच्छा आकाश पानि बाबू के देखै छी? हाँ लिअ। आकाश बाबू के नहि देखै छियै? आँय, एके टेबुल पर बैस के आ घूप सिन चम्मच लऽ के भोकि देलक अंगूर में आ टुप सिन ओकरो खिया देलक आ अपनो खा लेलक। लू ना, अरे कहबै तऽ अहूँके हम खिया देब। नहि नहि, हम ए। खा लेबै। कोई बात नहीं, कोई देखते थोड़बे, कोई नहीं देखते। अरे अपना अंगना में खाइ छी ना, कोनो दोसर अंगना में खाइ छी से देख लेतै। अरे हम बुझै छियै अहाँ भावो छियै आ हम अहाँके भैंसुर छी। एहिमे तऽ दुइए गोरा बुझै छियै। वाह, खाना नीक बनल छै। वाह कनिया, बड़ सुन्दर, बड़ सुन्दर कहना। ए हम बड़ी प्यार से बनबै छियै कि हमर भैंसुरो खैथिन। लेकिन जे बात है कनिया, हे अहाँ हमर बड ख्याल राखैत रहै छी। अब हिनकर ख्याल हम नहि रखबै तऽ के रखतै? उएह ने, एनाहिते हमर ख्याल राखैत रहू। जे कमा कमा के एबै ने तऽ अहीँके दऽ देबै रुपैआ, अहीँके देबै राखै लए। अरे ककरा देबै? हमरा के है कौन? अहाँ तऽ जानते छी हमरा कोई है नहीं, आगे नाथ ने पीछे पगहा, अब बिना छान के कूदे गधा, सएह छी हम। खा लेथिन। पानि कनि देबै? अरे पिया दिया ना उठा के। वाह, हमरा बड़ शौख लागल रहैया कन से कोई एक गोरा पानि पीबे आ एक गोरा खाना आनि के दिया। बाप रे बाप, हे भगवान, देखा कल जुग आ कल जुग ही के हे दिन कर दिन आना उगला हा। ई दिन देखे से पहले हमरा उठा के आने छ, उठा ला हमरा। बाप रे बाप, केहन चाल, न भावो के लाज ले न भैंसुर के लाज ले। बाप रे बाप, हमर घर भऽ गेलै कि कथी भऽ गेलै? हे भगवान, रे रे कनको तो शरम ने लागो रे, भावो लगतो रे। ई त कुलचनी आइया है खराब, ई त कुलचनी आइया है खराब, आइया है खराब। हाँ। चुप रहथिन, बड़ बोलै छथिन। हम बोलै छी? हाँ। बाजै के बीमारी धऽ लेन हन। किस्मत फूटि गेल छल हमर कि एहन पुतहु मिल गेल हमरा घर में। बाप रे बाप। भागो, कोई तऽ पुछबो नहि करै छलै हिनकर बेटा के। हमरा बेटा हम के बियाह नहि कर पूछै लेलियै। छल ये धोचिया खानदान के, धोचिया के केहन खानदान के छागे, केहन खानदान के छा। बाप रे बाप, एक रत्ती तिल घड़ी नहीं रहे के छा करे हमरा। है चलू चलू, नहीं तो मार मार के हम सोच कर दू हम। है एक क्षण घड़ी आओ, हमने घर में देखला चाहे छी अहाँ सबके, हम क्षण घड़ी नहीं देखला चाहे छी। निकलो निकलो यहाँ से। हट। है किया रे टाटा केने जा? किया हम टाटा केन छी? टे टे कह बाजने है कन। हम बाजने छी रे? अरे तनको तोरा एते उमर भऽ गेलो, तनको लाज देखा। ए भगवान रे, अरे उड़ाइट देबो डंडा में तुझो, भाग यहाँ से। बता छ आय कहाँ से कहाँ गेले जुग समय, आ तू पुरन के जुग समय में तू बौआइ छ? आय पुरन के जमाना में बौआइ छ हौ? कोन जुग समय रे? हाँ? जना जना जुग समय आवे तना तना चलल कर तू हो। ओ जेना जेना लोग उघार के चल है हन, ओना ओना हमहू चलू, जींस पैंट पहिर के चलू। हाँ, हाँ, चलै के चश्मा सीख लगा के लेथिन। चलू। चलै हाँ। के सीख लेथिन ओनाहिते। बाबू, एगो बात कहिया, उ सीरियल सब तू देखने छह? आँय, सीरियल देखने छह पहले से कह। हम सीरियल फिरियल हम देखै छी, हमरा पसंद है उ तें सब ने तोरा उर्रा उर्री सीरियल हिनका सब। कुछो समझ में एतै तब ना। तें ई तऽ ने खाली तोरा हमर समझ में आबै ह हो रिश्ता क्या कहलाता है, उ सीरियल देख के देखा। तै दुआरे तऽ टूट जा है बार बार। दिया बिना बाती नहीं। बस सीरियल बस देखा। कर बस कर, ओकर नाम लेबे तऽ सौंसे डंडा हम मुंह में धैस देबो। ओकर नाम लेबे तऽ दिया और रह बाती। दिया खाली हमर खाना में देखली? फसल लगबैत रहै, खाली देखली? रहै। बस बस बस, है निकल निकल यहाँ से, चल। बाप रे बाप, ई हमर घर है कि कथी हो गेल? हे भगवान, एक रत्ती घर के चैन नहीं रहा। ई सब एकरे सबके वजह से हम कतौ उठना बैठना बंद कऽ देलियै। हेयौ दर्शक बंधु सब, देखलियै हमरा घरमे की लीला चलै छै? आँ, जेहन हमरा घरमे लीला चलै छै तेहन अहाँ नहि कह करब, नहि तऽ गौआँ समाज सब दूसिके मारि देत। अरे हमर घरमे तऽ हइए है खराब। अहाँ सब ढंग से रहब, बढ़िया से रहब। के घरमे ससुर है के भैंसुर है, ओकरा लाज लिहाज करब। जते पर्दा करबै ओते लोक नीक कहत, आ जते पर्दा उघारबै ओते लोक अधलाह कहत। ताहि दुआरे कहै छी कि जे गलती हमर पुतहुआ केलकै हन, बड़का बेटा केलकै हन, सेहन गलती अहाँ सब नहि करब। हेयौ अपन मिथिला छै, अपना मिथिलामे लोक पल्लू कऽ के चलै छै, पल्लू उघारि के नहि, साड़ी पहिर के चलै छै, जींस पेंट पहिर के नहि।